आउ आउ। इएह घर छै हमर। आउ, आइ से तऽ अहाँके राजे राज अछि। घर तऽ बड़ सुन्दर बनने छै। छै ने सुन्दर? ई कहने छलहुँ अहाँके हम कि हमर घर जे देखबै ने तऽ देखते रहि जायब। एहिठाम की देखलियै? भीतरमे देखबै सब चकाचक छै। चलियौ ने। तें दुआरे ने अहाँ संग बियाह करलहुँ। हँ, गेलियै ने। आउ। रे चौकट, रे पोपट। केकरा बजबै छियै? देवर जी के? देवर जी ने, दुनू हमर बेटा छै, पोपटवा चौकटवा। आइयो। हँ। अहाँ कहलियै जे हमरा धिया पुता नहि यऽ आ ठकि कऽ हमरा से बियाह कऽ लेलहुँ हन, एतऽ दूगो बेटा यऽ। अरे ओ तऽ हम झूठ बजलहुँ जे अहाँ संगे हमर बियाह भऽ जाय। आ एकटा बात कहू अहाँके, हमरा संगे बियाह भेलै ऐं तऽ ओकरा सबसँ की लेना देना अछि? हमरा संगे रहब अहाँ, ऐश करब, राज करब। ताकत हमरा ओकरो दुनू के ने खीबऽ पड़तै। अरे किछु नहि करऽ पड़तै। देखियौ ने कते मान सत्कार आदर होइए एहि घरमे। ठीक छै। रे पोपट चौकट, रे पोपट, रे चौकटबा पोपटवा, कतऽ मरि गेलै दुनू? आइ केम्हर छै रे? की भेलो बाबू हो? कतऽ छली रौ? एतै छलियै घरे पर। ई के छियै? मैं छौ मैं, नबकी मैं। फेर बियाह कए लेलक? हैं? फेर बियाह कऽ लेलक, एकर मतलब की भेलै रौ? हाँ भैया पोपट हो, आब न हो। हाँ बाबू, फेर बियाह कए लेलक हो। हो जल्दी आब हो। हाँ पोपट भैया जल्दी आब न आ हो। की भेलै रे? कथी लए हल्ला करै छै? हाँ, बियाह कए लेलक फेरो। तू बियाह कऽ लेलऽ फेर से? ए तऽ कोन बड़का आश्चर्य के चीज भए गेलै? बियाह कऽ लेले बड़ आश्चर्य होइ छौ? जल्दी जो आ परिछऽ वाला थारी तारी लऽ कऽ माय छौ आ जल्दी से परिछ कऽ भीतर लऽ चल। ए परिछ के देले तऽ 12वां बियाह कऽ के अयलै, 12 बेर तोरा थालिए सजा के देत रहियो। हमर बाबा जे छलै 52 बीघा खेत जमीन तोरा छोड़ के गेल रहे। जाहिमे से 12 बीघा बचल है। जब बियाह कऽ के आबै छै 1 बीघा 2 बीघा ओकरा नाम कऽ दै छ आ उ मौगी भाग जाइ छै लऽ के पैसा कौड़ी सब जमीन जायदाद। आ तू बियाह करते रह, बियाह करते रह, दुनू भाई के नाम पर 12 बीघा जमीन बचल है। तू फेर कहै छ थारी लऽ के, थारी लऽ के बुढ़वा। कमे जमीन छै, आब की हेतौ? आ की हेतै? अरे सुनू ने। हाँ। बुझबा के नहि मिलतै। अहाँ तऽ कहलियै कि आदर सत्कार कऽ कऽ अहाँके घर लऽ जायब। अहाँके बेटा आर केना केना बजैया। ए अहाँ चुप रहू ना। ना। अरे हमर बेटा छै, हम ने बुझबै, अहाँके कोन चिंता है यार? हमर बाप ने 52 बीघा कमेलकै। तऽ हमर बाबा ने कमेलकै, तोहर है? ए रे तोरी में हमर जमीन छै, हम बेची या राखी, तैसँ हम 17 टा बियाह करबै रौ। तू कमेने छ? तऽ कमेने नहि छै तऽ तो कमेने छी? तू कमा आँय? एको कट्ठा किनने छ? आ कहै छौ जल्दी जो आरती के थारी ला। कुछो नहीं वाला, एकरा लऽ के जाओ। एकरा लऽ कऽ? हाँ, ओकरा जाओ। तू दुनू आदमी घर से निकाल, चलू तऽ घर में भीतर। तू दुनू निकलो। हाँ। मठ मठिया पर जाके रह, एमे घुस के देखाओ तऽ टांगे काट देबो तो। टांग काट देबी? हाँ। तो टांग काट देबी, देख लै छियै। रे भाई। अहाँ तऽ केना अहाँ कहलियै रहए जे हम बड़ इज्जत से राखब। अहाँ चुप रहू ने। फरिया आ चलू तऽ, अहाँ हमरा एना कऽ पकड़ू तऽ, एना कऽ पकड़ू। भाई रे, भाई रे, चलो, ले, चलो। कुल्हाड़ कुल्हाड़ी लऽ के आते, एकर काट दै छी टांग। टांग काट। कुल्हाड़ी लेके आता। हाय सुनू, अहाँके बाबूजी हमरा से आ बियाह चुप, कऽ कऽ लेलक। अहाँ चुप रहू। आ कथी लए चुप रहतै? माय छौ आ माय संगे एना उंगली देखा कऽ बात केला तऽ उंगली तोड़ि देबौ। वाह, माय संगे एना बाप ना। ए भाई नहीं। आ चलू भीतर चलू। एक मिनट, एक मिनट, एक मिनट रुकू। हाँ। रुकू रुकू। अहाँ घर में रहब कि बाहर रहब, हमरा दुनू भाई के राय कऽ लेबू ने पहिले। आ राय कथी करबी रौ? ओना कऽ ले, कऽ ले, कऽ ले। कऽ ले। हाँ, कऽ ले ना। अरे भाई सुन ना। करऽ ना दिए। रे भाई सुन ना, 52 बीघा बाबा दादा के अर्जल जमीन खेत रहे, ताहिमे से तऽ ई बुढ़वा सबटा बियाह कऽ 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 के लुटा देलकै। 12 बीघा बचल है आ उहोमे जे एकर 2 4 5 गो धिया पुता भऽ जाय उहो सब लए के चलि जेतौ सब। पटा जेतै ने सब। एके एक रत्ती तऽ हेतौ अपना तब। सबके कथी बचतै? तब तऽ भिखमरी आबि जेतौ अपना सब। कथी करी? तऽ बुढ़वा के नसबंदी करा दे। चुप ना, सुन ले, ई बुढ़वा के उठाबै छी आ जबरदस्ती टांग के लऽ चलै छी। आ ओतऽ ओतऽ जे हाँ हाँ नसबंदी वाली नहीं है मैडम, ओकरा लग लऽ जाइ छी, नसबंदी करा दै छी। चलो लऽ चल। आँय? बाबू। हाँ। आ गृह प्रवेश से पहिने हाँ। चलो गंगा स्नान करा दै छी, ठीक छै? आब दुनू टा छोरा लाइन पर एला ने रे। आखिर बाबू छौ ना, हम बाबू बेटा छौ। छी। आई मैं हेतौ ना। ना माँ के रहे दू। मैं के रह दिए। हाँ, हाँ। आ तकरा मैं मानल ही ना। माय मानल ही। आब चल ना गंगा स्नान हाँ, की भाई जे स्नान करा। भाई उठा। हे अहाँ दुआरि नहि छोड़ब, दुआरि पर बैठू। अब अखन गंगा स्नान करब। ठीक छै जाओ। सतनाम साईं बो एहन बेटा ई कनिया तऽ चारिटा और आ सतनाम साईं बो सतनाम साईं बो चारि गो बेटा और हुआ गंगा स्नान करा। ई कतऽ लेने जाइ छै रे? अरे बाबू नहीं बुझे छ। हाँ। अब गंगा स्नान करे से पहले पर्ची कटावे पड़े छै। पर्ची कटबऽ पड़ै हाँ। छै। राख ना, राख ना पर्ची कटावे राख। हैं? अरे ए ई तऽ अस्पताल छै, ई कतऽ लए रे? अरे बाबू अहाँ नहीं बुझे छी, गंगा स्नान करे से पहिने हाँ। पूरा चेक जांच हॉस्पिटल में होय छै, आ फिटनेस के जांच होय छै, फिट छै कि अनफिट छै। आ हाँ। एते जाड़ में, पूस के जाड़ में जे तू गंगा जी में डुबकी मारब हाँ। आ जाड़ से थर थर कहीं टिंगड़ गेल तो कथी हेतै? तब उहे डॉक्टर अहाँ के सर्टिफिकेट देते कि बुढ़वा फिट है, ओकरा हाँ। गंगा स्नान करा सकै छी। ओ यार अंदर से हम पूरा हाँ, हाँ, से ना। हाँ, हाँ। वाह रे बेटा वाह। हाँ, तोरा दुनू सन बेटा जे छै ना सात घर दुश्मनो के दे, बाप के कते ख्याल छौ। हाँ एकदम दम एकटा। हाँ भाई पूरा बाबू के देख, हम हाँ। हम हम डॉक्टर से बात करते। हाँ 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 जल्दी कनी करी। हाँ हाँ डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। हाँ बोलिए। प्रणाम। प्रणाम प्रणाम, बोलिए। कहलिए कि हमरा बाबू के ऑपरेशन करावे के है। ऑपरेशन? हाँ। किस चीज का? उ जे नहीं होइ छै उत्पादन बंद करे वाला प्रोडक्शन। ए बच्चा नहीं हो उसका ऑपरेशन, नसबंदी। हाँ कहाँ है तुम्हारे पिताजी, कहाँ है? आ वो बैठा है ना वहाँ बगल टेबल पर। अच्छा पुर्जा कटवा लिए? ना कटवाए नहीं, भाई को बोले कटवा लेगा। ठीक है तो उनको लेकर के आइए तो पीछे से। कहलिए कि मैडम ओकर एहन नसबंदी करब कि उत्पादन प्रोडक्शन जते होइ छै ना बंदे भ जाए। अच्छा एक बात बता, अभी तक तुम्हारे बाप का प्रोडक्ट चालुए है? अरे की कहियो मैडम, बाबा दादा जे छले ना 52 बीघा हमरा सबके खेत जमीन देने छले। हाँ। आ ई बुढ़वा बियाह करे छै, 2-4 गो जन्माबै छै आ सब हिस्सा हमरा सबके घटते जाइ छै, घटते जाइ छै। 12 बीघा मात्रे बचल छै। आ ओरिजिनल भाई जे कहब तऽ 2 भाई बचल छै, पोपट आ चोकर। पोपट और चोकर ओरिजिनल हुए? हाँ बाकी सब बियाह करे है, 2 गो 3 गो जन्माबै छै आ 2-2 4-4 बीघा देते जाइ छै। कैसा कैसा आदमी है दुनिया में। अच्छा आप पोपट और चोकर जो है वो पालतू हुए, अब बाकी जो वो सब पालतू कुकुर थोड़ी ना है, बेटा है ना मैडम। आपके कहने के हिसाब से मतलब कि वो लोग फालतू हुआ, वो फालतू हुआ। हाँ जी पोपट और चोकर जो है हाँ वो पालतू और फालतू, बाकी खुला सिक्का जो है वो फालतू। हाँ इसीलिए ना आप समझदार है, डॉक्टर है। ठीक है, कहने का मतलब हम जोर भिड़ा के काज कर देगा, कोई दिक्कत नहीं। तो सुनो ना, हाँ। सबटा नस काट दे, कनिको चांस नहीं रे एको गो में से धिया पुता तक कथी एगो मूस तक नहीं जन्मे। कौन सा नस काटना है कौन सा नहीं काटना हम समझेंगे ना। तुम जाओ ना अपने बाप को लेकर के आओ ना ऑपरेशन थिएटर में लेके आए। हाँ जी लाभ। कैसा कैसा आदमी सब आ जाता है। हाँ चलो बढ़िया से जांच करा लो। हाँ गंगा नहा लियो। हाँ तकर बाद अच्छा आ कने खोखियो होइए तकरो जांच करा, कफ सिरप दिया देबे ना। मैडम कौन है? कम here. आ कम here. चलो बाबू ठीक है, अब आप लोग बाहर जाइएगा, ट्रीटमेंट चालू होगा। ठीक है मैडम, हम सब बाहर छी। बाहर ही रहिएगा, जाइए जी। कनी ध्यान से सबटा। जी जी। हाँ बाकी नहीं रहे। ठीक है जी। भाई आए तो बाबू के सारा निकल खत्म। हाँ बाबू ना रहते बांस आ ना बजते बांसुरी। ठीक छे, आप तो एक नंबर छे बुढ़वा परेशान। अरे बाप रे बाप, भाई रे 12 बीघा बच गेल, 12 बीघा बच गेल, 12 बीघा बच गेल। एक नंबर 12 बीघा देख भाई अभी होती कहते की भऽ गेल है भऽ गेल मैडम। हाँ हो तो गया। हाँ। लेकिन गड़बड़ा गया। आए कथी भेल? वो दरअसल हुआ क्या हाँ। कि नस काटते काटते ना हाँ। पूरा टावरे कट गया। भाई रे बाबू मर गेल, बा बाबू मर गेल, बाबू मर गेल। अरे नहीं, हाँ? अरे तुम्हारा बाप अभी जिंदा है, उसका उसका जो है ना टावर कट गया है ना। अच्छा सब हो गया टावर। हाँ खत्म हो गया। प्रोडक्ट नहीं होगा। अरे बाप तुम्हारा नहीं खत्म हुआ है, उसका औजार खत्म हो गया। सामान खत्म। हाँ। अरे भाई तब तो बातें खत्म, जे आले वो भाग जीते। आओ 5000 बेसी दऽ दिए। अच्छा, मैडम दऽ देबै। काउंटर पे हम सब 5000 बेसी दऽ दै छी, दऽ दै छी। चल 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 काउंटर पे जाबऽ। अरे कैसा नालायक बेटा है रे, ये बाप के नसबंदी करवाने आया था। आ देखिए गलती से मिस्टेक में हमरे से उसके बाप का टावरे कट गया। आ दूसरा रहता तो हमरे से 50,000 लाख रुपया मांगता, आ दफो लगाता। आ ये दोनों छोड़वा कहा है कि 10-20 हजार रुपया आप एक्स्ट्रा ले लीजिए। तो बताइए, भगवान देते हैं तो छप्पर फाड़ के, आ लेते हैं तो लेते हैं तो आहा गलत मत सोचिए, लेते हैं तो करेजा फाड़ के। हमको का है, हमरा तो 10-20 हजार रुपया मिलेगा, जेबी गरमाएंगे आ घरे जाएंगे। बाय। अरे दुखाइ देलौ। आ चल आब ठीक हो जेतै। कखन से कत्ता चल गेल रही हमरा असगरे छोड़ के एते काल सँ? ये दुनू मांगलिए, ये दुनू नाला के बेटा गंगा स्नान कर के लागे अस्पताल में ले जाके हमर पूरा सामान कटवा देलक। सामान कर देलक? ओ ये नेता के सामान कटि गेल तऽ हम की करब? अहाँ लग के लिअ अपन। भैया हो गई जाओ ये बाप रे बाप। ये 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 अरे बाप रे बाबू निक नहीं है तो बाबू निक नहीं है तो ए, हमरा सबके बियाह करे वाला टाइम में तू अपने जे बियाह करत घुरे छ से नीक छै? आ नीक नहीं है त नीक नहीं त ल बुढ़वा के लऽ के सुता। अरे बाप रे बाप।